है तक आँख में ना पड़ा। यम है हम। हम हैं, हम हैं हम। चित्रगुप्त, चित्रगुप्त, यम हम चित्रगुप्त। सीधा तैयार होना चाहिए आप लोगों को यार। पहले से एक देखो सीन खत्म होने वाला है, तैयार हो जाओ। कुछ करना है तो, लाइफ में आगे बढ़ना है तो, धान को कटनी करना है तो छुरा चाकू लेके खेत में आ जाओ। पीताम्बर काका छथि गमछा दऽ कऽ दूर वाला छोर पर ठाढ़। हेलो, हाँ जी। अच्छा, मैं अभी थोड़ा काम कर रही हूँ। 10 कितना देर में फ्री हो जाएंगे सर? एक 15 घंटे। 20। देखते हैं, नहीं, 15-20 मिनट एक में। घंटे बोल दो। 15-20 मिनट में कैसे होंगे? मैं आधे घंटे में कॉल करूँगी बाबू। हाँ, आधे घंटे में करूँगी। किसका फोन आया था? रहो। अच्छा। बाबा। अच्छा अच्छा, यार मेरा एटीएम मुझे सब ब्लॉक कर देगा वो कार्ड वगैरह। नव किराएदार, सॉरी, नव किराएदार। आप उनको बोल दीजिएगा कि आप आ, पर्सनल नंबर नव तक पहुंचा देता हूँ, आपसे कॉल कर लेंगी वो। हम मजाक करै छलहुँ कनी। आप रिचार्ज नव किरदार के लेल हम ध्यान से आब तैयार भऽ गेल छी आ फेरसँ अहाँ सबके बाबू बीच करवा दे। नव तरीकासँ किछु नव चल ठीक है, खट्टर फिर मैं आधे घंटे मिठर में बात करती हूँ। लऽ कऽ आबि रहल छी एकटा बाबाके रूपमे। अखन जे छै बाबा या घोड़ी बनल छथि आओर हिनका पासमे एकटा महिला हेतनि। इतना मजबूत तो चांदनी चौक की चीज है। चांदनी चौक के सीन बाबा के दियो ना। अरे बाबा। चांदनी चौक के छै। चलो बाबा।